उठाइए ना। यो मुन्सा अखन तक खोल कर कतऽ चलि जाइ छै यो मुन्सा। बंठा रो बंठा। रौ सार रौ, बंठा माय के फोन एलो रे। हेलो बौआ अर्जुन यो, बंठा आन लगन यो। ये भौजी हम नहीं देखलू। राकेश बुआ यो, भाजी ये। ना भैया नहीं है, शायद दारू पी के कतौ पड़ल हाथ। राकेश रौ तोरा भैया का मार देलकौ रौ। भैया हो। तोरी बहने सब साला सब फ्री फायर प्लेयर सब छै की। वाह, बाप का लौड़ा साल बाप का लौड़ा खेले छै तो हमरा स्प्राइट पिए दे। साल घोटे घोटे पीछे हम जूस पीबा, दूध दूध का सब पी, हमरा दूध पिया देनी। रे साला रे, तू जीजे पी न, हमरा ओकरा बतलेबा साला। तू तखन से मोबाइल में बाप का लौड़ा खेले रही सब बाप का लौड़ा। बाबे कौन छलो बंठो के देले, बंठा के देले, पूरे कुरकुरी लगा भाग गेले ना। साला तू सब की बाप का लौड़ा ला मोबाइल में मतलब घुसल ले के तखन जब जीजे से मतलब घुसल। अरे हमर लौड़ा ई दिमाग खराब कर दे साला। लौड़ा तो चलो लियो हम लगा बाप सब गलती था। सास हमरा से पंगा ले ले आयल छलै, आब तऽ हमरा भरि मोन हेतै बाप के जूस। साथ दारू में तो गांठ फाड़ देबो ना। ओ साथ छोड़े ना, गाड़ मारि लेबो। रो भाई देखे की जी सार के मार के फेंक दे खेत में। अब भाई चल रात में रसगुल्ला खेलिए से वहीं से रसगुल्ले निकले छे। साला सब साल से बोतलो छीन लेलिए स्प्राइट का। वो साल छोटकिनवा हरामी रे, वो साल कुकुरा लागा भाग गेलै। आ उस साल से फ्री फायर खेला, फ्री फायर ले साला। हो भैया कनी हमरो दे न हो भैया, हो भैया। बहिन तू ई कोना से आवाज आबै छौ? भैया, हो झाड़ा फिरे छियै। मार तोरी भाई कोना छी रे भैया? आवाज आबै छौ। ए तू स्प्राइट पी, स्प्राइट है ले। और पी मां हेले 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 गुया बगिरा गु गु लगलो गु भैया। मार तोरी बनी साला हमारा पैसा न छोड़ते रे। रुक सार, इस एमे सार का नशा वाला पाउडरे मिला दै छी, सार पीनाइए ही भूल जेतै। ओ कम भए गेलै, हैया बढ़ा दै छै 1 मिनट। A few moments later. साला तू पीहन तू तोरा तेहन विटामिन मिलल यो कि दोबारा तू पीनाइए भूल जेबी तू। साला कुछो छो तो स्प्राइट तो मिल गेलो ना, गेलो कतऽ से पिए दे। आज तो पार्टी होगी मेरी। ओ भाई चोरे में नूनगर किया लगै? शुरू में स्प्राइट तो मीठ लगना चाहिए, ई तो मुइत तुइत ना देलकै। मजा आबि गेलो। बंठा रो बंठा, केने चलि गेलै छौड़ा? कतऽ चलि गेलै? खानो नहि खेलकै अखन तक, स्कूलो नहि गेलै। अर्जुन के फोन लगा के पूछै छियै कतऽ छै। उठाइए ना। रौ सार रौ, बंठा माय के फोन एलो रे। हेलो बौआ अर्जुन यो, बंठा आन लगन यो। ये भौजी हम नहीं देखलू। ओतऽ नहीं यो। कतऽ चलि गेलै छौड़ा? ए कथी कहि रहो? रौ सार बंठा के तकै छले। ए सार कुछो छले त हमर चाचा के बेटा छले, चल टैक दिए। चल। अब एतै त रहे रो, तकी ना। कथी छलै रौ? चली तऽ देखिए है। हैया रे भाई, राकेश के भाई के केका मारि के फेंक देने छै। इहो मुनसा अखन तक खोलि कऽ कतऽ चलि जाइ छै? इहो मुनसा भरि दिनके छिछियाइत बौआइत रहै छियै। राकेशे बौआके कहै छियै फोन धरा कऽ, कतऽ छै छिछियाइत? हेलो। हाँ भाभी। राकेश बुआ यौ, भाजी यऽ? ना भैया नहीं है, शायद दारू पी के कतौ पड़ल हैत। यौ, भोर से अंगना नहि एल हन, छिछियाइते छै। कनि मिलत तऽ भेज देबै ध्यान दए कऽ। राकेश रो, तोरा भैया का मारि देलकौ रो। भैया हो।